जो न पगली रे तू सुंदर बाड़ू अतना पगली रे, पगली रे तू सुंदर बाड़ू अतना पगली रे। जा भैया हमरो भैंस खोला पड़ते खियाबै छी। कतऽ चलि गेल हँ? सुति रहल हँ, आबो नींद तोड़। हे भगवान, की एहि जनता सबसँ कोन जलम के बदला तू तसील करै छ? सब काहरि मचबै छै, पानि लए लोग हल्का मचा रहल छै। हे भगवान, हे दहियो दै छै। हे भगवान, चूड़ो लाबने छियै, हे ले भोगो लगा दै छ कि भूखले छ तेँ नहि दै छ पानि। हे ले देख कतेक हम दहियो दै छ। हे अपने भैंसके पौरने छलियै नेम टेमसँ, लखा भोग लगबै लए दै छ। हे भगवान, खेत जाइ छियै ने, देखै छियै मौगैत होइए, मरि गेलै किसान एबरी, नहि जीतै, की खेतै बाल बच्चा? घासो होइ छलै, काटि कऽ लाबै छलियै, भैंसो माल खाइ छलै। रौदी कन जे खर डहि गेलै, की भैंसो माल खेतै? मरिए मैं आता कथी करै चाहिए के माई में आई तऽ पूजा सूजा ढार न ई की करै छियै? ई तऽ राइते पूर्ण छलै। ए चूड़ा छै, एहिमे तऽ गन्हे नहि एतै। मैं गौ गौ ध्यान में चले मैं ये ये मैं नहीं नहीं खोलू तऽ ई पूजा के उ अथी कर दाब हमे। मैं मैं भूत उत लागि गेलै की कथी? मैं ये सासो तऽ चलिते छै। मैं ये मैं की है ये अहाँके ये पागल भए गेल छै की कथी? हम ध्यान में छलियै, जाबे वर्षा ढारऽ लगतै तब ई उठबै। पूजा कथी ले केने छियै? ई की छियै ई सब? इंद्र भगवान खातिर करै छियै। 5 बीघा खेत ओहिना छै ढेला। हे सूखि गेलै। भगवान, बिया कर कर जाइ छै, डहि गेलै। कथी रोपबै? सौंसे संसार के टेंशन आ चिंता यही के पाइ यऽ। नहि होइ छै। आँय? हम ध्यान में छलियै, ढारऽ लगतै तऽ उठि जेबै। ढारऽ लगतै तब उठि जेबै अहाँ? ताले ध्यानो तले बैठल तोड़ि रहतै। देलकै। जहिया तले ढारतै ने ताले तले उठबै नहि अहाँ? नहि, हम ठाम पर से नहि छोड़बै। जा वर्षा हम नहि हेतै अहाँके ता की- नहि छोड़बै हम। नहि छोड़बै? अहाँ नहि उठबै हम, अन्न पानि सब बारि यहाँ देबै। मरि जेबै यहाँ सिकने। हे भगवान, हे भगवान, आबो ढारि दऽ। गई पागल संगे आबो बुढ़िया ढारि पागल भऽ गेल छै। औ लोक सुना हौ, गाम के लोक सब सुना, हमर साउस पागल भऽ गेल छै। पागल नहि छै, हमरा पूरा इंद्र भगवान पे ध्यान चलि गेलै। कोइ ओकरे टा इंद्र भगवान सुनतै? एकरा उठाबू। ए ए एगो बाबू, ऐठ नहि करी ने, भगवान के भोग लगल छै, रह दै छी। लागि गेलै आब, आब प्रसादी बनि गेलै, हम खा लै छी। नहि के खाय के बात नहि ला। हाँ? जाबऽ भगवान पानि देतै नहि तऽ हम उठबै नहि एहिठिना। आम नहि। बगैर पानि बगैर मरि जेबै हम। आ, हमर माँ, उठू। की भेला माँ? कथी अगरबत्ती। चाय नहि पीता? हमर अगरबत्ती नहि छो। गे मैया, लोग भक्ति भक्ति छोड़ि चाय देलकै, बनलियै, चाय नहि भगवानो पीता? देखै की छै भेलै? ओतऽसँ। बुढ़िया सटक गेल छै, एगो फेर खुसक गेलै, ओकर छुटि गेल छै, नंगा तार ई लागि गेल कथी के छै। भक्ति भाव करै छै? चाय नहि भगवान पीता? के पानि हेतै ऊपर मे तऽ भगवान के ध्यान दी। कोइ पागल नहि तागल ध्यान नहि दी। भए गेल छै? सब काम खेत काज रहै कोनो तब ने बेन दैत हाँ, लोक देखियौ, अंगना कानबो एकदम करै सफाइ छै। करी आ पूजा पाठ सब मे लागि खेत गेलै। खसले जे बियो डहि गेलै, मालो जाल के घास भूसा हेतै तब ने तो दूधो लेतै, घासो डहि गेलै। की की ये माय, छोड़ि दियौ ई सब, अपने वर्षा होइके हेतै ने तऽ अपने भए जेतै। तऽ बहुते गोरे पूजा करै वाला छै, अहाँके कहने से नहि होय वाला छै। ई सब राखि दियौ, उठू। कहलियै हम पूजा करबै ने ध्यान से तऽ हमरो टा खेत मे सेटा भरि जेतै, ढारि देतै। अहींटा खेत मे पानि? हँ। पूरा दुनिया लोग के टेंशन नहीं छ, तोरे टा छौ? लोग के तऽ मोटरो चले, हमरा खेत मे मोटरो नहि छै। ई पूजा कर कर ई अथी कर के कथी कर लेली? माय, ई राखि दियौ ने, ई राखि दियौ, आब भए गेलै पूजा। कहाँ ढारै छै? फुइयो नहि ए नहीं ढार त पागल तागल भए गेलै। राख दे त, चल त चाय पी। नहि छोड़बै, नहि छोड़बै। जा पानि नहि हेतै ता नहि छोड़बै। कहिया जा? मरि जेबै एहिठिना, मरि जेबै। ओना को घैंच के दे, इहो देतै। पूजा करै छै। ओ ई चुधार सब पानि नहि आबऽ देतै गौ। हम चुधार चुधार नहि की छियै। भेलै? हैया पानि पागल भऽ जान गेलै। छै, उतर। वर्षा भऽ गेलै उठ उठा तो उठा देली जलधारो नहीं उठतै बड पावन करै छै पागल तागल भए गेलै ई बुढ़िया पटै के देबो घिसियाइ जे छी से झूठो से जबरदस्ती लगलिए हमरा कानै करै छै। जलधारो निकलिए भगवान देखे जा बारो ना बाबा नहि करियो पानि तानि हमरो टा खेत में दए दो कनिए फेंक देलियै सबटा खेत खसले छै बियो डेग गेलै लादि देलियै कर कर जाइ छै बियो टा मे ये माय आना सुनू तऽ आ कथी अनंग अनंग कथी करै छी चमकै छियै पानि झूठो हेतै। से कानै छै नाटक करै छै झूठो से पानि लोक हेतै, देखाबै छै हेतै पानि। लोग हंसै छै कहै छै कि तोर बुढ़िया पागल तागल नहि भए गेलै वएह लोग बता भए गेल आ छै तीन दिन बेमान सतबे शैतान ड्रामा सब करै भए गेलै छै। दुनिया में पानि नहि होइ छै शैतान गेल सब छै कनन के कना गेल छै ये ये कनन गेल छै ये चाय बनेबै बोझल खसुआ टाटी वाला कने गेल छै एने सुना ने पूजा के लिए कहीं अपना खेत में जे बारिशे भेल है हम जाइ छियै देखै बड़ लए। पावन करना चाट कर देलियै चलते तऽ आब नहि, खाना खेत में जाइ छियै देखबै पानि नहीं भेलै नहीं हमरा ओना जाना है चलते पहिले खेत खाइ में लए भेल हेतै पानि पूजा केने रहियै चल। पागल लागल छै बुढ़िया चाय नहीं पीता ये ई बियाद वाला एतै तब ने बियाद पकड़ा देबै गेल हेतै गाम बटोला परोसा पर मुँह पुरखाइन करै ले की भेल एते गोसा छियै कतऽ छलियै ये हे गेलियै रे छोड़ा सब कनि क्रिकेट क्रिकेट खेलैत रहै चंदा दै लए तऽ ओनी ओए ओए बदर खसुआ टाटी वाला आँय क्रिकेट के चंदा देला तऽ मैं पागल भए गेल छौ आँय की भेलै माय के से मैं पूजा कर छौ इंद्र भगवान के जे जाले वर्षा नहि हेतै ताले हम सिखने से उठबै ने धरती में गड़ गेल छलै तऽ आब अहाँ सब ओकरा सही कए कऽ भेज देलियै ने गए जेहने माय तकरे तेहने जनमल जेहन- पागल पागल के बेटा सब पागल जेहन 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 जनमल छै आ ओहने ने रहबै के लगतै एकरा से एकरा से के मारो लगतै भैया हो केना छौ लाज शरम तोरा नहि छै एको रत्ती ए अहाँके बड़ लाज शरम है अहाँके बड़ लाज शरम होइए आँय? बड़ करै छौ भैया तोहर भौजी देखै अरे सुनी ने। हम ओकर भौजी छियै ना सुनी ने ना हमर भौजी छियै ने तहाँ कहै छै भैया के तोहर भौजी कहै छियै भैया गो जे छै भौजी एना जे तोरा मारै छौ लाज शरम नहि छौ कहैत रहो माय पागल माय भए के गेलै मारै छै ओकरा ओकरा मारै छै कथी ले? भौजी हमरो कनि नीक लागै छै लेकिन कथी ले? मारै अच्छा चुगला ये चुगला घर में सब पागल भए गेल छै दोसर के सटका देतै अरे सुनियो ने छोट बुझली भाई ने? से कनि मजाक नहि करत हँसी नहि करत तऽ ककरा से करतै एकेटा तऽ भऽ जाय हे, जाउ। जब देखियौ जब देखियौ माय के सही सही सलामत करू तऽ कहै छै खा पी के अजगर भए गेल छै बुद्धि हकिन तक ई धरती तर में चलि गेल यहाँ अरे, गोबर आइ तऽ हमरा सब कुछ राखने छियै। सब भोग जा हमरा लग से भैया जाउ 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 देखियौ भैया लेकिन आप अरे, बचा ले तू अरे बा हे रे इज्जत बचा ले हे बा सुन सुन हे रे ए खेतो में जाके देखी खेतो में चारि कट्ठा खेती भए रहल छै देखी ओना मारै छै ए, ओना भौजी एकरा एकटा मारै छै कोदर भैया पर के एलो आ तू हे टंडेली मोटरसाइकिल से हे पंच पंच भए गेली रे हमरा कहिया गाना कथियत भए गेली तोरा आरो तोरी सुखराती सर भए गेली आरो तोरी हमरा पंचायत नहि करबै तऽ केना हमरा हेतै करै छी भीमा भैया तोरा छोलका झोला देबो जल्दी से ओकरा किछो कहने रहे दए दिह आ चल आबिह अरे बा तू कोदर पर के ले हमे जो सुना ना। जा माँ कनी भैंस खोल दे थोड़ा सा क्रिकेट क्रिकेट खेलते हुए मैं जाइ छियै भौजियो मारै छै बियो कए देलक गाजियो दए देलक घुमै छै अरे बन छोटू। कऽ कमबै छै अरे लेकिन बाबा, हमरा सुन। तुमन धून काम कराबै छै खेत मे बोलो ना मुँह छोट छाप देबो अरे बा अरे हम जाइ छियै थोड़ा सा कनी क्रिकेट मोटरसाइकिल क्रिकेट खेलै छै। मोटरसाइकिल के कनी बैक में रह ले